एतऽ छै बच्चा सब छठि घाट पर सब धिया पुता सब सजबै छै घाट। जाइ छी एकरा सबके कहबै जे कहिहे माय बाबूके वोट हमरे दै। हँ हँ बौआ, अहाँ बड्ड छोट छी, ठीक छै, हम अहाँके हिस्सा काज कऽ दै छी, ठीक छै, लेकिन हे एतबी एकटा काज कऽ देब, हमरा घर पर जायब ने तऽ माँ पप्पाके कहबै जे मिश्रा जी पूरा घाट चकाचक कऽ देलकै, छठि जे करबी तू तऽ वोट एहिबेर मिश्रे जी के दी, ठीक ना? चम चम घाट चमके, कि चम चम घाट चमके, कि चम चम घाट चमके। यौ नेताजी, कनि नीक से साफ करू ने यौ। दौड़ भाई, करते छियो। हाँ दौड़, ले आब नहीं करबो, नहीं दिया वोट जो। 3 घंटा से लगातार पूरा साफ कऽ देली आ तैयो कनि कलमो साफ कऽ दिए एकर। देखलियै ई नेता सब वोट लै दुआरे कोन कोन ने काज करत। धिया पुता सब छठि घाट के साफ करै छलै, तर से कोदारि पकड़ि लेलकै। लेकिन सावधान रहब एहन नेता सबसँ, अखन तऽ सबटा काज करत आ जखन जीत कऽ जायत तऽ 5 साल तक फेर ओहिना अहाँ सबके परेशान करत।